इच्छा नहि पूरा भेल। तऽ कहू ने कोन इच्छा अहाँके की अछि इच्छा अहाँके, तब ने हम अहाँके पूरा करब। जे हमरा अंतिम इच्छा है। और इच्छा तऽ तू पूरा नहि केला। अंतिम इच्छा है हमरा दू बेटा ही तारी मंगा दे, बुझलही? तारी पीबै? हाँ। अच्छा ठीक छै, हम मंगा देब। आ मुजफ्फरपुर वाली जे नचे वाली बाईजी है, तकरा मंगा दे, हम ओकर नाच देखब। अखन हमरा धिया पुता नहि घर पर है, ने कोइ ने, हम कतऽसँ ओहि नाच वाला के हम आनू से पहिले कहू ने। बाईजी के हम कतऽसँ मंगाउ? तऽ हम छुच्छे विदा भऽ जाउ? नहि यौ, अहाँ नहि विदा हो। हम चाहै छी धूमधाम से हमर प्राण छूटे, बुझलही? रुकू ना। जल्दी बजाउ ओकरा। अच्छा जल्दी शांत रहू बजाउ। ना, सुनू ना, छौड़ा अगिला बेर दुर्गा पूजा में जे बाजी सबके मंगेने रहै तऽ हम देखै छियै मोबाइल में नंबर। बुझलियै? जल्दी हेतै? बजा। हँ, तऽ हम अहाँके जल्दी बजा, जल्दी बजा। हँ, भेटलै नंबर। अहाँ शांत रहू, हम फोन करै छियै। जल्दी बजा, जल्दी बजा। रुकू ना, केना केना करै छियै तऽ हड़बड़ायब तऽ नहि होत हमरा सब, बुझलियै? शांत रहू ना। सतनाम सब। देखी केना केना ई करै है। सतनाम। हाँ, हेलो। सब। हेलो, आवाज नहि अबैया? हँ, जाइए आवाज। सुनू ने, अहाँ सब नाचवला पार्टी बजै छियै? हँ, तऽ सुनू ने, हमरा कनि जरूरी है अहाँ सबके। तऽ कतऽ छियै अहाँ सब? घरे पर? तऽ ठीक छै, अहाँ आउ, बुझलियै? पूरा टीमके लऽ कऽ। हँ, आउ। कोन गाँव है? फतेहपुर गाँव आउ। हँ, जल्दी आउ, जल्दी जल्दी आबै छै। शांत रहू, बुझलियै? ठीक है, आबै। इस जमाने को क्या हो गया दोस्तों, इस जमाने को क्या हो गया, आज जिसको चाहा वही बेवफा हो गया, जिसको चाहा वही बेवफा हो गया, जिसको चाहा वही बेवफा हो गया। आप ही फोन की थी? हाँ, हम ही फोन केने छली। बोलिए, क्या बात है? हमरा बूढ़ा के तबियत खराब छै आ ई चचरी पर जाय वाला छथिन, बुझलियै? लास्ट हालत छै, तऽ अहाँ सब कनि गीत संगीत अपन कनि हिनका सुना देती है, हिनका आत्मा के शांति मिलती है। आ 3 दिन के टाइम देने छथिन, 3 दिन के। हाँ, कोई दिक्कत नहीं है। अभी अभी हम तीन गो मुर्दा को दफना के आए हैं। हाँ, इनको भी 3 दिन के अंदर हम सब काम क्रिया सब कर देंगे। अरे, 3 दिन के अंदर की, गाबिते बजाबिते एकरा साथे नेने चलि जेबै। है, बाप रे, हे, एहन बात नहीं कहियो। हमरा परसू का टाइम देने है। हाँ, तो परसों 3 दिन ना हुआ बूढ़ा बाबा? हाँ। हाँ, तऽ ठीक छै लाली। चल, अपन प्रोग्राम देखा, हम सब गाबै छी। सतनाम सब। दोस्तों, इस जमाने को क्या हो गया, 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 आ जिसको चाहा वही बेवफा हो गया, जिसको चाहा वही बेवफा हो गया, दोस्तों, इस जमाने को क्या हो गया, दोस्तों, इस जमाने को क्या हो गया। आप गैरों से नजर मिलाते रहे, आप गैरों से नजर मिलाते रहे, एक नजर हमने देखा तो क्या हो गया, एक नजर हमने देखा तो क्या हो गया, दोस्तों, इस जमाने को क्या हो गया, दोस्तों, इस जमाने को क्या हो गया। आपको क्या दोसरा अरे अभी कुछ नहीं होगा, हम लोग का काम अभी खत्म नहीं हुआ है। दोसर गीत दियौ लैला मजनू वाला। लैला कहै मजनू। छथि से गाना हाँ। कहियौ, बुझलियै ने? पत्थर से ना मारो मेरे दीवाने को। अच्छा ठीक छै। हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को, कोई पत्थर से हो कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को, कोई पत्थर से हो कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, मेरे दीवाने को इतना ना सताओ लोगो, मेरे दीवाने को इतना ना सताओ लोगो, खुदा का है। रुको रुको मैडम, लैला मजनू वाला बहुत हो गया है ना? हाँ। एगो ही रांझा वाला सुना दो। ही रांझा? हाँ। मैं ये नहीं कहती कि प्यार मत करना किसी मुसाफिर का, मगर एतबार मत करना। परदेसी परदेसी जाना नहीं रे जाना नहीं, मुझे छोड़ के मुझे छोड़ के, परदेसी परदेसी जाना नहीं रे जाना नहीं, मुझे छोड़ के मुझे छोड़ के, परदेसी मेरे यारा वादा निभाना, मुझे याद रखना कोई भूल न जाना, परदेसी परदेसी जाना नहीं रे जाना नहीं, मुझे छोड़ के मुझे छोड़ के। रुको रुको, पानी छूट गया बुझाता है। देखी बाप रे, ई तऽ पैसा ऑफ कऽ देलकै। मुता के। ओ भगवान। इधर आबि जाओ, इधर आबि जाओ। ठीक है। इधर आबि जाओ इधर। चलि अबै जाओ। मानी कहाँ सबके प्रोग्राम छलै, बुझलियै? हाँ। आब हम जा रहलियै वहाँ। यौ सरकार। हाँ। अहाँ केना बुझै छियै कि हम परसू मरि जेबै? अरे चाल पार है, देखै छियै यमराज। यमराज? ओ सरकार, 10 मिनट रुक जाओ, एकटा तबे चाय पीलू दुकान पर आ रहली हन अरे हम। केना केना ई करे है। हम सब कहाँ देख रहल छियै यमराज के जे अहाँ देख रहल छियै? चुप, अहाँ केना देखबै? और ये चाय पीने के लिए भी बोल रहे हैं उसको। जकरा जाके समय होइ है वएह देखै है ओकरा। ओ जेकरा बुझलियै। जाय के समय होइ छै सएह देखै छै। ए बुढ़िया। की? ना तोहर बेटा एलौ ना बेटी एलौ। हाँ। आब हम जा रहली वहाँ। बाप रे बाप। बुझली, हमर अंतिम इच्छा पूरा कऽ दे। की अहाँके इच्छा या अंतिम से हमरा कहू ने। नाच हम देखे लेलियौ। हाँ। बुझला? हाँ। आ तू सब दिन हमरा से से राजा राजा कहते एला। हाँ। बुझलही? हाँ। ओ छौरी जे है नचनिया, हाँ, तकरा कही ने एक बेर हमरा राजा जी कहतै आ हमरा प्राण छुटि जायत। हाँ। अच्छा ठीक छै। हाँ। कहै छियै हम। कहू, जते पाइ लेतै तते देबै। अच्छा ठीक छै। अरे बाप रे। अहाँ शान्त रहू, हम कहै छियै। हाँ। मैडम, ई कहै छथिन जे हम हमर तऽ सब दिन रहलखिन, अभी कहै छथिन अखन जे कनि अहाँ हिनका राजा जी कहियौ, बुझलियै? तकर बाद ई कहै छथिन जे हम ओतऽ से गुजरि जायब। हाँ सुनो वो मैडम, वो पैसा तुम अपने पास ही रखना और तू अपने पति को सुबह शाम दोपहर चारों आ, चुप टाइम हो जा। चारों टाइम जी और पिया जी बोलते रहना, ठीक है? चुप, मेरे को चुप। नहीं बोलना। आ, दे चुप। मेरा पैसा, मैं अपना ड्यूटी की जाई। चुप ना। सेंट हमर ओहो बिगड़ गेल। हाँ। बाप रे बाप। की कहलियै? की कहलियै? चारम दिन हम मरबै? हाँ ये सरकार, हमरा जे बहुते काम है बचल, बुझलियै? हाँ, 2 दिन आरो टाइम दऽ दियौ। हाँ हाँ हाँ, ठीक ठीक ठीक। हाँ, जाओ जाओ, नौता में जाओ। गे बुढ़िया। की? बुझाली, ई यमराज के जे है कक्का के बेटी के बियाह है। उ जा रहल है, कहलकनि जे हम चारम दिन आयब। बुझाली? हाँ। कैंसिल भऽ गेलै हाँ। ना? मरना है हमर कैंसिल भऽ गेलौ। ठीक छै, भगवान कहुना कैंसिल भऽ गेलै। मरना है हमर कैंसिल भऽ गेलौ। बुझाली? हाँ। 3 दिन तोहर औरदा बढ़ि गेलौ। अब एकरा सबके पाइ एकटा नहि भेटे वाला है, कहि जेतौ। अच्छा ठीक छै, नहि देबै, बुझलियै ना? हाँ। अहाँ सब रहू। हम लोग का पैसा दीजिए, हम लोग निकले। हम सब हम कथी के पैसा देब आब? हमर हमर राजा जी जी गेल तऽ हम कथी के पैसा देब आब? ए, पैसा हाँ, तैसा तऽ- नहि देब अहाँके, बुझलियै? जीने मरने का भागी नहीं लिए थे हम लोग। को हम कहा था ना कि हमारा आखिरी इच्छा पूरा होगा, दम छूट जाएगा तब पैसा देगा। आय? अब तो मेरा मरना कैंसिल हो गया, तो पैसा कौन बात का देगा? कैंसिल हो गया? हाँ। जमराज ने कैंसिल किया है, हम लोग नहीं किए हैं। हाँ। पकड़ दे। धर ललिया। हाँ। केना मारने जाइ छियै, बाप रे बाप। ए, बाप रे, ये छोटा हमरा कोन दुर्मत लागल जे एहि नाच वाला सबके मंगा लेलियै। बाप रे बाप, ई हमरा तऽ हमरा 4 दिन के जिए के मौत का मौका दऽ देलक, लेकिन ई हमरा 4 मिनट के मौका नहि दऽ रहल हन। अरे बाप रे, ई आब छोड़ू नहि यौ बाबा सब। हम नहीं छोड़ब। ऐसे बढ़िया है हमरा यमराज के पास जा दिया। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।